लहर ने ललकार हेतै और मिथिला के जय जयकार हेतै। नमस्कार, हमर नाम है कुंदन झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला के बात कुंदन के साथ के 78वां एपिसोड नानी कहानी पेज, जे अहाँ सब अपन मन पसंदीदा पेज कहि सकै छी। बहुत दिन से सवाल होइ छलै कि अमित झा कहिया एथिन, आशुतोष भाई फेर से कहिया एथिन। चलू सवाल के जवाब लऽ कऽ आबि चुकल छी और अहाँ सब देख रहल छी कि दुनू आदमी साथ में बैसल छथि। लेकिन अहाँ सबके बता दी कि 2 दिन पहिले हिनकर सबके एकटा गाना एलै हँ, जानम हमर। ओ गीत अहाँ सब जे छै जखने लाइव खत्म हेतै अहाँ सब जाके यूट्यूब पर जेबै, ओ गाना अमित भाई के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर आयल छै, ओतऽ जाके सर्च मारबै और गाना सुनबै और कमेंट करबै, ठीक छै, कि अहाँ जे गाना सुनलियै हँ। और दुनू गोटा के गीत के लेल सबसे पहिले बहुत बहुत शुभकामना अमित भाई आ आशुतोष भाई। बहुत धन्यवाद अहाँके और सब गोटे के प्रणाम जे भी जुड़ल छथि अहाँके नानी के कहानी पेज सँ, एखन देखथिन या बाद में जे लाइव देखथिन, सब गोटा के आभार। और कुंदन भाई अहूँ के आभार जे अहाँ एक बेर फेर सँ हमरा आमंत्रित केलहुँ एहिठाम अबै लए, और अमित भाई संगे आमंत्रित केलहुँ, तऽ इहो खास अछि हमरा लेल। अहाँ दुनू गोटा एके अंगे छियै यौ, शरीर अलग अलग छै लेकिन मोन तऽ एके छै। अमित भाई स्वागत अछि अहूँके। बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद अहाँके कुंदन जी, और आभार अहाँके जे नानी के कहानी पेज पर जे छै से हमरा सबके सब गोटे से रूबरू कऽ रहल छी। बहुत बहुत धन्यवाद अहाँके, और अहाँ सब गोटे के धन्यवाद जे अहाँ सब जुड़लियै, लाइव में जुड़ल छियै। हम अमित झा अहाँ सब गोटे के प्रणाम करै छी। और ई बात बिल्कुल अहाँ सही कहलियै कुंदन जी जे एके अंग छियै तऽ कोनो डिफरेंस नहि छै एहिमे, एहिमे कोनो शक वाला गप नहि छै। बिल्कुल बिल्कुल शक वाला गप नहि छै। आ बाकी जे सब वीडियो में जुड़लहुँ वीडियो के शेयर कऽ दियौ। और जानब हमर गीत के लेल पहिले हम कनि हिनका से नया गीत के लेल बात कऽ ली। अमित भाई, जानब हमर गीत जे छै एकटा सैड सॉन्ग छै, ठीक छै, ई गीत के बारे में किछु बतेबियौ और भऽ सके तऽ 2 लाइन गीत गुनगुना दियौ जे दर्शक अखन रिसेंटली सुनलखिन और अहाँके लाइव में सुनथिन तऽ और हुनका मजा एतै। जरूर जरूर। तऽ ई गीत जे छै से अजल जी के लिखल ई रचना छनि ई गीत, और जे गीत के हम कंपोज केने छियै, अपन धुन देने छियै एहि गीत में, और शिवा जी के संगीत छनि एहिमे। और बाकी एहि वीडियो के रूप में ई गीत छै हमर यूट्यूब चैनल पर अवेलेबल छै, जाहिमे चंदन जी, अनुराग जी और आरती शाह जी के अभिनय छनि और एहि गीत के हम गेने छियै। तऽ बाकी अहाँ सबसे अनुरोध है जे अगर ई गीत एखन तक अहाँ सब नहि सुनलियै तऽ जरूर जे छै से यूट्यूब पर जाके सुनियौ। और उम्मीद यकीन अछि, उम्मीद नहि कहब, यकीन अछि जे अहाँ सब स्नेह जरूर देबै एहू गीत के, जेना हर गीत के अहाँ सब दै छियै। तऽ एहि गीत के एकटा पसंदीदा लाइन हमर अछि जे हम चाहै छी जे इवन अजल जी के और इवन अहाँ सबके जे छै से नीक लागत, अहाँ सब जरूर एक बेर सुनबै। आब जिंदगी जहर देखू बन गेल हमर, आब जिंदगी जहर देखू बन गेल हमर, दिल ने धड़कै अहाँ के बिना, जानम हमर अहाँ के बिना, सांसो चलते कोना। तऽ ई गीत छै। बाकी हम चाहै छी जे पूरा गीत के अहाँ सब पहिले यूट्यूब पर जाके जरूर सुनी और आनंद ली अजल जी के रचना के। एज यूजुअल बहुत बढ़िया गीत छै और अहाँ सब बहुत बढ़िया लिखल गीत छै, हालांकि हम कोशिश केने छियै अपन। तऽ बस एते कहब जे अहाँ ई गीत के अहाँ सब जरूर एक बेर जाके सुनी। बिल्कुल। और अजल भाई के दिल तोड़ देलक जे एहन गीत लिखलियो, दिल तोड़े वाला, अहाँ के छुपा रुस्तम छी, ठीक छै। ई गीत के केना ख्याल एलै, केना अहाँके शब्द एलै, कनि गीत के बारे में बतेबियो। एक्चुअली अगर सही स्टोरी बतायल जाय गीत के पाछू में, तऽ एक दिन हम सब राति में एनाहिए बात करै छलियै, तऽ ई बात एगो एलै जे अमित जी कहलखिन जे अपना सब बहुत रोमांटिक सॉन्ग जे छै लगातार जे छै से दर्शक श्रोता सबके देलियनि हेँ, कोनो एकटा सैड सॉन्ग हेबाक चाही। तऽ हम कहलियै ठीक छै भऽ जेतै। तऽ ई हमरा फोने पर ई सब फोन पे बात करे के दौरान भेलै, तऽ ई हमरा कहलै जे किछु अहाँ लिख के भेजू, हम ट्राई करबै एकरा कंपोज करे के। तखने ई जे छै से बाते करैत करैत हम मुखड़ा लिख के देलियनि, ओ बाते के दौरान जे छै से कंपोज केलखिन। बाद में फेर एकर अंतरा के कंपोजिशन केलखिन और बाकी सारा चीज जे छै से बाद में। बाकी जे छै दिल तोड़े वाला कोनो बात नहि छै, इमेजिनेशन के बात छै। रोमांसो लिख सकैया लोक इमेजिनेशन मे, इमेजिनेशन मे सैडो सॉन्ग लिख सकैया, अगल बगल के सेहो लोक देख लै छै, तऽ ओहो से जे छै से ऑब्जर्वेशन से पता चलि जाइ छै जे की लिखबाक छै की नहि लिखबाक छै। वाह, देखियौ ई लाइव मे बहुत सारा कमेंट आबि रहल छै, सब कमेंट लै मे कनी दिक्कत, लेकिन बीजेपी एकटा धाकड़ नेता छथिन गजेंद्र भाईजी, जे जीतन राम मांझी के धूल चटेने छलखिन, ओ कहि रहल छथिन आशुतोष जी अमित जी के हार्दिक स्वागत अछि। भाईजी प्रणाम अछि, एहिना अहाँ पूरा झंडा बुलंद करने रहियो, अहाँके साथ छी हमसब। तऽ अमित भाई आशुतोष भाई अहाँ दूटा संगे छी, तऽ इंडिविजुअल सवाल से जाय से पहिले अहाँ सबके जे जुड़ल सवाल से हम पूछी, कहिया ई जोड़ी बनलै? ओना बता दी अमित जी जे छथिन अहाँके और आशुतोष जी दुनू अगल बगल गाम के छथि, ठीक छै, ननौर और ननौर, ननौर और रखबारी, ठीक छै, अगल बगल गाम के छथि, हमहूँ कनी ज्यादा दूर नहि छी गारा टोल, लेकिन अहाँ सब जोड़ी कहिया बनलै? अमित भाई कनी बतेबियौ, दर्शक जानऽ चाहै छथिन अजल और अमित के जोड़ी के बारे में। जी जी जरूर। ई शुरुआत जे छै से ई जोड़ी हमरा सबके और ई हमर सबके जे डेस्टिनी रहे ओहि डेस्टिनी तक हमसब पहुँचलियै पिछला लगभग 2 साल पहिले। और हमर जखन मधुबनी वाली एकटा गीत ओहि टाइम में जे छै से आयल रहे, और ओहि गीत के बाद जे छै से अजल जी से हमर भेंट जे छै से इंस्टाग्राम पर भेल रहे, इंस्टाग्राम के मैसेज के थ्रू। और अजल जी के मतलब हम आभारी छी जे ई हमरा जे छै से एकटा हिनकर लिखल रचना रहनि जे मोहम्मद रफ़ी के साहब के जे छै से ओ एक्चुअल में गीत छनि एकटा, ओहि गीत के तर्ज पर जे छै से हिनकर एकटा रचना रहनि, और ओहि गीत के लऽ कऽ जे छै से ई अजल जी से हमरा बातचीत भेल रहए। पहिल गप जे छै से इंस्टाग्राम पर एहिना भेल रहए। मे बी अजल जी अगर अहाँ किछु ऐड करऽ चाही तऽ जरूर कऽ सकै छी। नहि नहि, बिल्कुल बिल्कुल एहन छलै। ओ एक्चुअली ओ रफी साहब के ट्रिब्यूट हम देबऽ चाहै छलियै, साहिर साहब के लिखल गीत छलै, तऽ हमहूँ वएह जे छै ने, जखन अहाँ गजल के बारे मे पढ़ै छियै तऽ जमीन होइ छै, गजल के जमीन पर दोसर कोनो अहाँ उठा के लिखै छियै तऽ ओकरा कहल जाइ छै। तऽ ओनाहिये हमहूँ एकटा गजल लिखने रहियै, तऽ हमरा एकटा एहन आवाज चाही छलै जकर जे ओकरा जे छै से जस्टिफाई करे, ओकरा संगे न्याय करे। हमरा आवाज नहि भेट रहल छलै ओहि टाइम मे, हमर जानो पहचान नहि छलै, एखनो जान पहचान नहि, बहुत आदमी सब, बहुत कम आदमी सब। की बात करै छी बहुत जान और तऽ ओहि टाइम मे हम हिनकर इएह रील देखलियनि तऽ हिनकर आवाज हम देखलियनि, तऽ ई पहिले मना करै छलथि, कहलखिन जे नहि रफी साहब के एहन तरहक हम गीते नहि गेने छी और हम एहि संगे जस्टिस कऽ पेबै कि नहि। लेकिन हम कहलियनि कोनो बात नहि छै, अहाँ गाबि के देखियौ, अगर सही हेतै तऽ फेर ठीक छै, नहि तऽ नहि हेतै तऽ आगू बात। लेकिन ई पूरा मेहनत केलखिन, पहिले ओ गाना भेजलियनि जे ओरिजिनल छलै, तकर बाद और ओ गाना अमित जी की छलै, दूर रह कर न करो, की छलै अपन सब, शर्म की क्या है कहो बात करीब आ जाओ, बीत जाए ना ये रात करीब आ जाओ, ओ हमर लिखल छलै, तऽ ओ अमित जी गेने छलै। हम अमित जी के कहबनि जे अगर 1-2 लाइन अगर याद अछि तऽ गुनगुना दियौ ताकि पता चलि जाय जे अमित भाई हमरा संगे पहिले हिंदी में गेने छथिन। एकटा चीज और बता दै छी, दीपक झा भाईजी छथिन, पुणे में रहै छथिन, अमितो भाईजी के, अमितो भाई के रिलेटिव छथिन और हमरो भाईजी छथिन। भाईजी स्वागत अछि, हमर नन्दा जी सेहो देख रहल छथिन, बहुत सारा आदमी देख रहल छी, जिनका कमेंट नहि लऽ पाबि रहल छी, माफी करब, बाकी कमेंट के जवाब जरूर देब। कमेंट हम पढ़ि रहल छी, नाम ली नहि ली, अहाँके सवाल जरूर पूछब हम। तऽ अमित भाई गाना की छलै? जी जी, तऽ ओ जे गीत छलनि ओरिजिनली मोहम्मद रफ़ी साहब के छलनि ओ गीत, जेना अजल जी कहलथि, और ओहि गीत में से एकटा फेवरेट लाइन हमरा हरदम मोन रहैया, आ मोहब्बत की कहानी मैं बदन पर लिख दूं, आ मोहब्बत की कहानी मैं बदन पर लिख दूं, प्यार की सिर्फ हो बरसात करे जाओ, शर्म की क्या है कहो बात करे जाओ। ओरिजिनली मोहम्मद रफ़ी साहब के गीत छनि, दूर रह कर करो बात करे जाओ, शर्म के क्या है कहो बात करे जाओ। दर्दा देखिए अहाँके जोड़ी के घर घर तक एकटा गीत पहुँचेलकै। जे गीत पहिले ऑडियो में रिलीज भेलै, फेर वीडियो में रिलीज भेलै, ओ गाना छलै मिथिला का नारी। ओ डीजे सेट से लग डीजे पर हमहूँ बजबेने छलियै नोएडा में, जहन हमरा पूरा बरियाती सरियाती कहलखिन कुंदन जी आयल छै, अहाँ लाइव करू, तऽ ओतऽ भोजपुरी गीत चलै छलै। हम डीजे वाला कहलियै तू ई गीत बजा तखने लाइव करबै हम मिथिला के नारी। बहुत जगह से सखी बहिनपा ग्रुप के बहुत सारा इवेंट देखलियै, बहुत जगह।